रौद में बनि गेलहुँ हम बर्फ के गोला। अहाँ सब कहै छी ठंडा मतलब कोको कोला, ते कोको कोला से नीक एकटा नाटक देखायब आ किछु नृत्य देखायब, किछु हँसायब आ किछु खेलायब। ताहि दुआरे अहाँ सब आगा में आबि जाउ आ एक बेर जोरदार थपड़ी दियौ तऽ अहाँ सब। बौआ सब, अहाँ सबके जाड़ लगैया कि गर्मी? जाड़ लगैया? हाँ? पानि पड़ा दिए आरो जाड़ लगे के लेल भीज जाओ। छत्ता छाप है ने बचा देते, आ कहूँ भीजले रह गेल तो सूर्य छाप छे सुखा देते, नहीं सुखा देते तो लियो एक औरी से एक हाथ में ताली मारू तो एक औरी से, एक औरी से देखियो छोट छोट बूंद पानि पड़ऽ लगलै। दू औरी से, दू औरी से पानि बढ़ि रहल छै। तीन औरी से, चारि औरी से, पाँच औरी से, चारि औरी से, तीन औरी से, हे दू औरी से, हे एक औरी से। ए केना है तोहर नाम? ए राजेश, तोरे बियाह भेल है सुने झूठ बात है। ए बाल विवाह नहीं करवाते हैं ना? ये एक जोरदार थपड़ी दियो तो हाँ सब। हाँ 1 2 3 कहबै तो जोर से एक बेर हल्ला कर देबो से। के 1 2 3। हे ई आवाज ओहर टोल में निकले करजन हां के लोग के सुनै दबाक चाही। एक बेर आरो 1 2 3। आब पूरा जिला के लोग के सुनाई देबाक चाही। 1 2 3। पूरा देश के लोग के सुनाई देबाक चाही। 1 2 3। हल्ला केला करवा देली छै, बुझलियै? आब कार्यक्रम चलते तऽ बीच में हल्ला नहीं करब। अहाँ सबके कोटा एहिठाम फूल। चलिए अहाँ सबके जोरदार थपड़ी के बीच ई सुंदर सन नाटक। बिजली जे चमके भारी। ओ भाई, गरीब के देखो जिंदगी केहन हो छै। भोरे भोरे उठलियै आ कोदारि लऽ के जाइ छी खेत में, वही मुँह धोबै, जलखाइ कलौ बेरहटिया सब खेते में खबै। गरीब आदमी छियै, काम नहीं करबै तऽ खबै कतऽ से? देखै छौ हमरा अगाड़ी में या है पेट आ ओहिके अगाड़ी में या है हमर खेत। कात भजाओ भाई, कोदारी लागि जेतो। लौका लौके के प्यारी। रे विकास, रे रे विकास, आना रे रे दीपू, तू आने भी आने ले खेलला नहीं बे तो जो जाय छो अकेले खेलला। कूद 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 था कोई नहीं ले से बढ़िया नहीं लगे तो हम नहीं खेलबै। खेतैया खेतैया फेन घर अंगना में लगा देलकिया। हम बहार दै छी चाची, हमर उ फेगना जे है ना ढेलकेबा से लगा दै छी। हम बहार दै छी, उ लगा दै छी। बहारित बहारित हमरा डाँर पीठी एक भऽ गेल। घरो के काज हमही करू, पढ़ो के काज हमरे करे पड़ैया। आइ दुनू पढ़े न गेलैया। रे फेगना छै रे चाची, जगू न मिलै छै तो ओकरा हम फेंक दियै। रे ढेलकेबा ए पढ़े न जाइ छै, कहियो बड़ परेशान करैया। टिकटॉक छै, कते लाइक मिलल है, ई तऽ वायरल भऽ रहल छै। हमहूँ एहन टिकटॉक बनेबै, शायद पक्का वायरल भऽ जेबै। कसमती मिलाई ई आँखा में राख छु, मन में सजाऊं छु। ए मालछू आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। यो बाप रे बा, हमरा पछा कोई नहीं एलै। काका जाले फायदा के बात नहीं करह, कोई नहीं आगा पछा करता। ए हे, सबसे डेंजर मुंह है चश्मा वाला के लगे, एकरे लगा पड़ते। काका हाँ, सुनो फायदा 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 ला फायदा कथी के फायदा? हाँ हाँ कथी के फायदा कहै छौ? कथी के फायदा? फायदा के बात बात के भागी जा, बोला ना कथी के फायदा है? सुनऽ लेल तैयार छ? कहि दिअ। नहीं कहब। है केहन आदमी था, फायदा के नाम लै छा आ जब खाइ गेली, खाइ गेली। देखलो फायदा के नाम पर आगा पछा करऽ लगलै। एक बेर जोरदार थपड़ी दहो तू। तऽ कहि दिअ। हाँ, फायदा सुनऽ लेल तैयार छ? ला कथी कथी खोल के दुनू कान खोल के ला। ए माने इधर के कहबत इधर के उड़ा देबो हम नहीं कहबो जा। ना ना, बंद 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 बंद, ई कान बंद आ ई कान चालू। ए माने इधर के कहबो हाँ। इधर के बंद करबो हाँ। एमे स्टोर करबो। हाँ। हां हाँ, कह दिया। कह दा ना। एकटा बात कह, माने 5 साल पर जे आबै छै से पर्व कथी छै? से पर्व कह दियो। हाँ। छठ। एके थप्पड़ देबो दही ठाम जे वास्ते अछि छै। नहीं भेलो, नहीं भेलो, नहीं भेलो। दीपावली। मारत मारत बना देबो बजरंग बली दीपावली। नहीं भेलो, नहीं भेलो, नहीं भेलो। हाँ, हम कहियो। हाँ। हम कहियो। हाँ। नहीं कहबो। ई ए ए ए, नहीं कहबो। कहियो से नहीं। ए, ए, फायदा वाला बात है, केना नहीं कहबो? हाँ, कह, कह दै कह। छियै। हाँ। ए, सबसे बड़का पर्व विश्वकर्मा पूजा। हाँ, कनी कहाँ फोन कर। एक जोरदार थप्पड़ी दियो त हाथ। हाथ ऊपर, हाथ ऊपर। सबसे नंबर 1 बेवकूफ। जोरदार थप्पड़ी दियो हाथ। विश्वकर्मा पूजा दाय साले साले आवे है कि नहीं आवे है? ई चश्मा वाला के मन है कुछ अलग चश्मा। जे आने से आवाज नहीं भेलो फेर कहो। के कथी के तोरा सब नहीं मालूम हो? हाँ, मार देबो गोली। हाँ, सुनो। हाँ, सुनो। प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व। हाँ। होलियो के होली, हाँ। दिवालियों की दिवाली। आप कहो कथी? हाँ, ए, जा गेलियै सामा चकेवा। तोर मामा चकेवा, सामा चकेवा। नहीं भेलो, नहीं भेलो। बुझा गेलो तोरा सब ला हमरा कोनो फायदा नहीं होय वाला। हम कह जाइ जाना छी। भाई, हे, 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 गोर लगै छियौ, फायदा वाला बात है, तू ही कह जाना। कह दिया। कह जाना। एकर सुनऽ के मुँह नहीं। काय सुन नहीं? ई नहीं बजलो, ई नहीं बजलो। नहीं नहीं, हे, कहल के है, कहल के है। हे, हे, सब कुछ सुनता ई है। तीन आदमी सुनते नहीं, नहीं, तब तब कहन न सुनबै, हे, कहन न सुनबै तब न कहता। सब कहिए, सब कहिए सुनबै, पूछला पूछला सब ए, कहिए सब सुनबै। सुनऽ लेल तैयार छी? सुनऽ लेल तैयार छी? सुनऽ लेल तैयार छी? सब चुनाव। हट। क्या बोले? ए, हे, हे। कथी हे, चुनाव के नाम सुनते हे, एनी एनी आ। तोरा सबके देह पर अट्ठा बदल के रखत पड़लो। नहीं गिरता। कैले? आठा बदर गिरो के लागी नहीं। हाँ। हो भाई, हम जी किसान। आ देखो समय पर खेती करे बेर में खेत में पानी नहीं रहे। अच्छा। न सिंचाई के कोनो सुविधा है, हाँ। न समय पर खाद के कोनो सुविधा है। हाँ। हमरा वोट तोर से कोनो मतलब नहीं है, तोरा कपार में जाओ वोट। ए, तोरा की बात है? नेता वोट लेवे काल में कहै छै हाँ। बल रोड बनवा दे, अच्छा। नाला बनवा दे, ए गांव के विकास कर दे। आ जब जे वोट जीतला हो जाय छै हाँ। त अपन घर भर लै छै, जनता के घर केला बिल्ली में घुसा दै छै। भाईजी, हमरा सुनले वोट गिरे छै, हम वोट गिराबे जाय। हे भागो नहीं जाइ छी वोट गिराबो हम। वहाँ वोट सुने गोली कथा चलै छै, हम मर उड़ जायब त। नहीं तो, नहीं तो। वोट गिराबे। गे गे गे, जे एक थप्पड़ में मर जते तकरा लग गोली कथा लगते रहते। केहन बात बजे है? एक थप्पड़ में मच्छर मरो नहीं मरो, लेकिन एकरा लग जाओ तो मर जेते। बुझाए नहीं काका? एक बार जोरदार थप्पड़ी दो तू सब। तोहर की बात हो? हमरा सबके वोट दके के होय कोन फायदा? त बाल विवाह होतै, महिला इंचा होतै त वोट केला जेतौ? देखलियै, ई अहाँ के गाम के नंबर 1 तीन बिखनी। कोन बिखनी? अपन माइयो के वोट नहीं देवा दे है आ नहीं बाप के वोट देवा दे है। गे तोरा त की कहू है, तोरा सबके की बुझाय हो? वोटिंग प्रक्रिया में आगा नहीं बढ़बा तो वोट नहीं हेतै। हेतै कि नहीं हेतै? हे हेतै कि नहीं हेतै? हो हेतै कि नहीं हेतै? लेकिन हेतै की एकटा नीक नेता जीतऽ सँ वंचित भऽ जेतै, फेर हमर तोहर क्षेत्र जहिना के तहिना रहि जेतै। तऽ तू की चाहै छ? अपन क्षेत्र के विकास नहीं होय? की चाहै छ? नहीं होय? होय, विकास होय। हाँ, की चाहै छ? नारी हिंसा अंत होय कि नहीं होय? बाल विवाह अंत होय कि नहीं होय? दहेज प्रथा अंत होय कि नहीं होय? जब चाहे छ होय हाँ। ताहि के लेल तोरा सबके जे सब मत पाबि चुकल छ ते मताधिकार के प्रयोग कर। एहि दुआरे हमर तोहर नैसर्गिक अधिकार छै वोट देबाक। एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब, एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब। की कहै छ 5 बरिस तक झूलैत रही? नहीं, मुदा एगो बात कहियो, खाली वोट दिए के अधिकार है, बाकी अधिकार हमरा सबके न है। बाकी कथी चाहिए अधिकार तोरा सबके? अरे भाई, हम किसान छी, किसान, हमरा किसान के अधिकार चाहिए। हमरा महिला अधिकार चाहिए, हमरा बाल अधिकार चाहिए, हमरा चाहिए रोजगारी के अवसर। आय हो, आय बाप रे बाबा, कहत भत पैसा अधिकार भेट जेतौ तोरा सबके। नीक से बाजऽ, तोरा कथी चाहिए? हम किसान छी, हमरा किसान के अधिकार चाहिए। ए तोरा कथी चाहिए? महिला अधिकार चाहिए। कथी? महिला अधिकार। ए तोरा की चाहिए? रोजगारी के अवसर। कथी के? रोजगारी के अवसर। ए तोरा की चाहिए? बाल अधिकार। कथी? बाल अधिकार। हाँ देखियो, ओकरा चाहिए बाल अधिकार, एकरा चाहिए रोजगारी के अवसर, एकरा चाहिए महिला अधिकार, आ हिनका चाहिए किसान के अधिकार। तहिना अहाँके चाही शिक्षा में सुधार, स्वास्थ्य में सुधार, मात्र शारीरिक विकास, मानसिक विकास, सामाजिक विकास, आर्थिक विकास, राजनीतिक विकास, आ तहिना मनोवैज्ञानिक विकास। ताहिके लेल अहाँ सबके चुनाव प्रक्रिया में आगाँ बढ़ेटा पड़त, तखने हमरा के ई समस्या समाधान भऽ सकैया आ तखने हमरा के क्षेत्र के विकास भऽ सकैया। केकरा में? पूरा मांग जेतै तेकरा में। बहिन, वोट केकरा में? जे हाथ से है सा। तेकरा में। अहाँ केकरा में? रोजगारी के अवसर देतै तेकरा में। भौजी, अहाँ केकरा में? जेना घर लागे नौकरी लगा देती जकरा में। देखलियै, अखनो स्वार्थ से ऊपर कोई नहीं उठल छै। माने सबके नौकरिये चाही, सबके मुर्गे मांस चाही, सबके दारुए चाही। ए फेर सब बात, तोरा सबके कथी कथी चाही? ए, सुनो ने, हम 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 दारू चाहिए, हमरा दारू चाहिए। गाड़ी पर सवारी छियो। गुरु दीनानाथ, गुरु दीनानाथ, गुरु दीनानाथ की। महाराज महाराज की। तोरा महाराज देखै छियौ? हम महाराज नहि छियौ, हम देवी छियौ, देवी। देवी के नाम के गाड़ी सीधे लगबऽ पड़े। श्री देवी की, श्री देवी की। तोरा हम श्री देवी देखै छियौ? हम श्री देवी नहि छियौ। कोन देवी छा? हम छियौ इलेक्शन देवी, इलेक्शन देवी, मूर्ख बालक। इलेक्शन देवी हो, इलेक्शन देवी की जय हो। एक जोरदार थपड़ी दियो अहाँ सब। ए रुका रुका भन्ने, लेकिन आइ शर्ट फुल पेंट पहिरल छी की बात? मूर्ख बालक, तू ज्यादा सवाल करबे। नहीं नहीं उड़ी बिड़ी लगा नहीं नहीं नहीं। ए भन्ने, इलेक्शन के समय में इलेक्शन देवी अपने आबि गेल छै। पूछै छी कैला आयल है, की हिनका त्रुटि छै? भन्ने, अहाँके त्रुटि करऽ वाला ई चश्मा वाला कहै छै जे चूड़ा मांस आ दारू खाइ छै, ओकरा में वोट देबै। तोरा केकरा मुड़ी बिड़ी लगा दै छै? तोरा के लगा दै छै? बताबो ना, मछली बात नहीं। तोरा उड़ी बिड़ी लगा दै छै। मछली बात से खबाई। तू मास्टर उखेबी, तू मास्टर उखेबी। उल्टी कर, उल्टी कर। उगल लिया। मांस दारू। हां, दारू। सेवक के उल्टी कर। ए, और करो। अपना है। अब कोई हो? हाँ सुनू ना, सुनू, एनी आबू, एनी आबू। भूख लागि गेल। सुनू ना, पहिले ई लाल साड़ी वाली जे है, लाल साड़ी वाली, ओ कथी कहै छलै जे हमरा 2000 रुपया देतै ओकरा में वोट देबै? ए, लाल साड़ी वाली, तोरा की विचार हो? तोरा की विचार हो? तोरा आब ये लगा दै छियौ। ए, 2000। ए, भैंसी के दाम है 1 लाख रुपया, गाय के दाम है 70,000 रुपया, छागर के दाम है 15,000 रुपया, कुत्ता के दाम है 10,000 रुपया, आ ई कहै छै हम 2000 में बिकायब। हम आदमी छी ना। ए आदमी माने कुत्तो से बदतर भऽ गेलै, से बात कहै छै। तू साला एते गिर जेबी, ताहि दुआरे देवी आइ गेलौ। आ ई छोरी जे है ब्लू का अथी वाली, ओ कथी कहै छलै हमरा भैया के जे रोजगारी देतै तकरा में वोट देबै? अपन फायदा के लिए तू रोज देख ले, वोट के लिए हटा तू, तू नहीं तो तोरे उड़ी बिड़ी लगा। हमरा पर तकी थी बाप हमरा पर केला तकी छै रुकू रुकू हम तो छोड़ देलिए एकटा छोटकी छोरी जे या जे कहै छलै नहि वोट हम अपन माय बाप के वोट नहि देबऽ देबै हाँ के तू वोट नहीं दे दी तू वोट नहीं दे देबी देखबे तू तोरा माय बाप के घर में सब पूरी भी लगा रुकू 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 देखबी रुकू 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 कहली हँ एकरा सबसँ तीनटा प्रश्न पूछि सकै छियै तीनटा हँ आज्ञा दे चुप पूछ पाँचटा मूर्ख वाला नहीं वो अपन के चले तोरा उ लगा तू लगा तीनटा पूछ तीनटा ए, हे हमरा पर केला तकी थी बाप हमरा पर नहीं बात तक ए, तू कथी कहै छलह ग? कथी कहै छलह कह तऽ जे फल्लाँ माय हम केला वोट देबै हाँ। कथी कहै छलह हम कहलिया ई कहै छली हमरा जबरदस्ती वीरेंद्र प्रसाद महतो के वोट दिए के हाँ। त हम कही है हाँ। हम ओकरा वोट के लागी दिए ए, ए, एक मिनट छोड़ दे, हम समझा पूरा माल खेती तक समझो, समझो, हम करा दिए वोट समझा दिए ए हां बाकी नेता कहै छै घोषणा पत्र लऽ के ई बना देब ऊ बना देब लेकिन डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो हॉस्पिटल बना देने है हां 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 स्कूल बना देने है से तो बनैने है मंदिर बना देने है आओ बहुते एहन फैक्ट्री बहुते एहन बैंक जाहिमे एहिठाम हजारो युवा के रोजगार भेटै छै आ लाखों परिवार चलि रहल छै राजनीति के व्यापार के रूप में नहि सेवा के रूप में लेने छै ओ आदमी के है वीरेंद्र प्रसाद महतो एके आदमी बजै प्रसाद महतो डॉक्टर डॉक्टर हाँ अपन क्षेत्र नंबर 4 के विकास करब ओहि नारा लगा आगे के बढ़ल छै वीरेंद्र प्रसाद महतो आइ आइ महतो नहीं कहियौ नहीं डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो के एकरा ई देखियौ ई अलगे अलगे रहै हाँ कहू नारी हिंसा अंत करबै आ बाल विवाह सेहो अंत करबै नारा लगा के आगा बढ़ल छै आप पूछै छी हाँ अपन प्रदेश के समृद्ध करबै एहि नारा लगा के बढ़ल छै कोन ने बपजेट करै छै? प्रकाश महासेठ के? प्रकाश महासेठ हाँ। आब कहू अपन प्रदेश के समृद्ध तऽ करबे करबै हाँ। लेकिन युवो सबके रोजगारी भेटतै महिलो सबके अधिकार भेटतै ओहि नारा लगा के के बढ़ल छै प्रकाश महासेठ के कोनो पूछा वाला बात है कहै छै कथी दिन के लिए है प्रकाश महासेठ इलेक्शन देवी हे यही नहीं यही नहीं ठीक से सुनी हम सब ठीक ठीक बात छियै हाँ, तू हमर सेवा कथी नाम करते? अब आओ, अब आओ। तू हमर सेवक के कुछ कहबी नहीं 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 हाँ। प्रकाश महासेठ सब कुछ कहै छै है है कह माने जे सूर्य छाप के माने छाप लगा आगा बढ़ल छै उ व्यक्ति के छै प्रकाश महासेठ कथी दूर के गेट कह हाँ प्रकाश महासेठ कथी प्रकाश महासेठ हाँ जे रौदो से बचाबि सकैया आ पानिओ से बचा सकैया उ छाप कथी छै गत्ता छाप कहै छै। छत्ता छाप कथी छत्ता छाप कत्ता कहै छै छाप छाप डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जिंदाबाद ई सब नहीं बजैया ई सब तू सब सब कोई बात छाप छाप सब कोई बात छाप छाप